देखी माल जाल सबटा ओहिना छै, नहि कुट्टी लगेना नहि छै, नहि मालके पानि देना छै आ नहि खा अथी गोबर उठेना छै। कोना गेल हा कनिया हे? ए डोमराही में कह देना रहिए छिट्टा लेना एला कि नहीं लेना एला? हाय, की कहै छी माँ? डोमराही में ये छिट्टा कहना रहिए से लेना एला? कहाँ लेके एल? आरो तोरी कता देखिए एते बेर भए गेल अखनी धरि नहि एलै छिट्टा लगा रात हम देखै छियै। हे माँ सुनू ना। हाँ, कहू ना। जाइ छी रहै छी ना। हाँ। तऽ लड़ाई झगड़ा नहि करब। करबै ये लड़ाई। गई हमरा माई तऽ बुढ़िया। छिट्टा किया नहि लेलकै? फेर घुरि कऽ हमरा जाय पड़तै। एते नटी नहीं जाइ छी गाम में साउस। तब की कहबै ओकरा? लड़ाई नहि करब, जाउ मिलाइए के कहब ओकरा कोनो काम हेतै लेट सेट भेल हेतै मिला के लए के चलि आयब जाउ। एक सौ रे छै डोमराही में से छिट्टा लए के नहि एतै। जाइ छै गौ खा के बाबू। लड़ाई करबै हम। ये लड़ाई नहि करबै कहै छी, बात नहि बुझै हाँ, छियै? करबै हम। गो केहन हेर बुढ़िया छै, लागै छै लड़ाई करबे टा करतै। देखै छी केना करियै हम ई लड़ाई करतै लोक की कहतै टोला के केहन साउस नटीन छै। जाइ छी देखै छी चलि जेतै ने आगाँ से पाछाँ से हमहूँ जाइ छी लड़ाई करतै ओहो ला की कहतै गाम टोल के लोक। जाइ छी हमहूँ देखै छी। डगरीन कोना गेली गे? अरे अरे तोरा ये कलिया छिट्टा दे आबे से दे आली छिट्टा। हाँ? छिट्टा दे आबो ना। कखनी दे आबी? हमरा जे काम ये ओना हुइस गेलै यार कखनी दे आबी? काल छै सामा चकेवा छिट्टा के दौरा के काम चले। बेरिया में अबतियै लए कऽ। बेरिया में काम छै हमरा अखनी आ जा चलि जेबी तू के बेरिया में। 2 किलो चाउर नहि देने छियै। अरे ये कढ़ैया देबो रे। जात कोना स्वभाव यऽ। आरो देखै बजै छी छी यार केना? मारिए देबो या कहियार मा कहियो। एना उगते भी तऽ हेतै? केना उगता छियै हमे रे? देखते छी तू बीएन बनबैत रहियै। तऽ बनबै छली तऽ हमरा तू दे अथी तब तू बनेती। दे अथी तऽ जुलुम भए गेलो। भेलै रे जुलुम? फेर ओने रखुबल जेबै हमे ना। एना कोन शान सिला देखेलकै या? नहीं शान सिला देखेबो ना, गाम घर छियै तऽ तोरा जखनी काम पड़तै हमरा दादी, तखनी सुन ना। हाँ, कहि तऽ की कहै आइ छी? काल्हि धान पकल छै, सुगर के छोड़ि दै छै, लप लप खाइ छै, गिराज सब लड़ाइ करै छै। आ बेटा बेटी छै ना से कह जतो चरबै ना। बेटा बेटी के तोहर हेतै गाम सुगर घर तऽ तू चरल। गाम घर पर दे आबी सामान। बेटे बेटी के हेतै सुगर चरल। एतन चरल बहुरिया कतऽ चलि गेलै रे? बड़ा शान सिला देखबैत रहै छी हर समय। हमरे आँख देखबै बाजार खा। ई छीटा देखै छी ने तोरे छियै, केहन बढ़िया देखै देने छियै। छियै, देखै छी कते ई बुढ़िया खटास नहीं बनि गेल छै। करबै ने लाड़ा दे गेलो छीटा। आ उतर के ये उहो तऽ मनुष्य छियै ने my, ये एते कम से बेते है। मलिकन। हां बुआ, अहाँ कहू। एलियै तऽ कते बढ़िया से बैठ छै, बुढ़िया के देखियौ तऽ। अरे हम ना तीन ना रहू तऽ ना। ए बाबू, एकटा काम काम के जेबै 1000 बेर हे जो नहीं देबो। ए बौआ चुप चुप, ये इहो आखिर मनुष्य छियै, अहाँ किया कहै छियै छुए? की कहै छियै छुआ छुआ करै छियै? तऽ छुबे भी में ओरा ओरा हटल ना, ना हटल ना। आर उतर के हैया उ जाय कोन छी? छोट जाय छी उ। हां छोट छियै छोट तऽ। नमहर जाय नहि कहल जाय छै। तब की कहल क्या जाय छै? कहियो मलिकन ओकरा? हमरा के अग्रिमे दिन से छुआ छूत राखने छै, तू जाइ छु कोन साख ल या? अखनी के जमाना में छुआ छूत नहि मानल जाय छै, सब जाति बराबर है छै। धरती पर क्या के जाति छी? दुइये टा छै, एकटा पुरुष छै एकटा महिला छै। तऽ ताहि दुआरे छुआछूत नहि करू, इहो मनुष्य छियै, एकर खून हमर खून बराबरे छै। हाँ, छुआछूत मानै छै। आ छुआछूत मानै छै। नहि, हैया भीड़ हे लागल, की बाबू हेतै? गो बाबू, की गो भेलै? छुबे गेलै गो, आब कतऽ गंगा लए जेबै एकरा नहबै लए गो बाबू। एगो ई कुछ ना बुझै छै, कुलुछनिया गो गे बाबू, गो बुढ़िया, बाबू। सुन। की बाबू रे, आ माय नहि, नहि, एकरा ई छुबे गेलै। कहै छै, छुए, छुए गेलै। हमरे डाली बनपतिया सा देवतो पितर पूजाइया। से कहियो बुढ़िया हमर के। आ कहू यो बाबू तैयो हमर देह किया छुआइया। लागले छी तू? लागले छै पर पुरना जमाना अरे भाषा ले जाइ पकड़ने छियै सामान छी। तऽ पानि छिटै छियै, तब धुऐ छियै, तब जाइ छियै चढ़बै लए। हम ई एहि ले दै छियौ तऽ पूजा पाठ करै छी ना। से तऽ करै छियै। बिहो दान में इएह काम लागै छै, छठो में इएह काम लागै छै, पूजा पाठ में। तोरा कहियो लग मलके घर ना। दुआर नहि जा देबो। ओ नहि जा दै छै। तू जाइ छी ओकरे देह में भिड़े लए, हम नहि जा देबो तोरा। छुआ छूत नहि मानल जाइ छै, सब बराबर जाति मानल जाइ छै, छोट हो न मारो, आखिर जाति जाइते होइ छै। दुइये टा कुछो जाति छै। हेतौ तोरा नहि जा देबो, हमर घर नहि टपा देबो। एना ओना करबिही ना, बेचिए लेबो। बेच। ए, हमरे बेच लेतौ कि तोरा बेच लेतौ? आइ एना किया बाजै छी अहाँ? देखै छियै केना हम टटर अहाँके पाठ में छी तऽ अहाँ ओकरा किया ओना कहै छी हमर साउस? मलिकाइन अहाँ तऽ बड़ी नीक आदमी छी। तऽ भेलै चुपू ने, हम अहाँके कहली तऽ आब ओकरा किया ओना बात बजै छी? देखियौ बौआ, छोट नमहर जाति नहि कहल जाइ छै माय, एना नहि कहू अहाँ, बुझलियै? लड़ाई झगड़ा नहि करू। हाँ तो हम तो एलिए सामान नहीं डाले तो हम एलिए तो दू पाछा से दौड़ल लिया ओकरा देम खाली बेरल गेली। तऽ की हेतै भिड़लियै तऽ छुआ गेलियै, ए छुआ गेलियै, किछो नहि छै बुआ। आइ काल्हि के जमाना छुआछूत नहि रहल छै। सरकार जब कहि देलकै छुआछूत मुक्त करे के लेल तऽ हम अहाँ किया छुआछूत करबै? केहन बढ़िया से बांध देल छै मिलके लिए। हम अहाँ किया छुआछूत तुरंत करबै? देना के दाब भसक जा। नहि नीके बस कते केना ग के नीक छै तऽ नीक कतबो गोबर लए के जेबही तू तऽ कोनो दौड़ा नहि। लेबी काल छै समा चकेबा। तऽ ले आइ छियै। तू बुझै छै उ रख उ ले। ई गोबर उठे लए जाइ छी। दौड़ो ले ले लेबही। दौड़ो ले। हाँ दुनू ले पाँच ले। सौ टके ने लगतै ले। दादी 800 800 दौड़ा 500। 800। हे यो बौआ, हे मिला के दे देब, 2 पसेरी हम चाउरो देब अहाँके, नहि अहाँ टेंशन लिअ। हाँ, चाउर मलकान तऽ नहि दीदी। देबै हे हरी, तू बुझै छी किया ना? 500 मलकान टका कहना छियै देबै। दादी गो सुन न, की कम मेहनत पड़ै छै माँ? मेहनत तऽ लगै छै। एकटा बाँस मे 4 टा 10 टा दौड़ा छिट्टा बाहर करै छै। 10 टा कतऽ होइ छै? अरे होइ छै आ रे। सुनियो ने, 1 करोड़ के खेने से घटतै नहि हमरा, 1 करोड़ के आशीर्वाद रहतै तऽ बढ़ले रहतै, बुझलियै हाँ, ने? मलकान कते नीक छै। अहाँके कनि भात देब, रोटी देब, देहमे भिड़े लए गेलियै तब चल। चाउर देब अहाँके यौ। मलकान कनि खुदी देब। अच्छा देब बौआ, देब। सब चीज देब अहाँके यौ। एकटा कुमार देबो। साँझ मे आबै छियौ दादी गो। हाँ आबिया। एते तऽ बुढ़िया तऽ खटासनिए जकाँ करै छलै। अहाँ जा रे मलिकानि, कते सुन्दरसँ बात केलकै जे छुआछूत नहि छै। आहा नीक हेतऽ मलिकानि, तोरा एते सुन्दर रहै ने मलिकानि, बाप रे बाप। कहलकै कि यौ बौआ चाउर आओर दे। आ ई खटासनी बुढ़िया के आने गेलियै, कोन युग के छियै? जाइ छियै सुगरो खोलऽ पड़तै। आइ काल्हि धान जे खाइ छै से गिरहतसँ झाँउ झाँउ करैत रहै छै। कनिया ये